पढ़े के टाइम में खरहू बाजा है का धिया पुता संगे गोली गोली खेले जा चल बेटा जा स्कूल ना जबा ना की कहली स्कूल ना जबा कभी तो कभी कभी रे कभी कभी तू घर में आय बोला सॉरी जो कपड़ा पहन के खुलिया पढ़ाई के डर से भागल रही है भागल रही है का यानी कुर्ता पैंट पहिर आ खाना खो हम देखियो देखियो आय ई हमर पुतवा टांग लै मौगी चूल्हा एतऽ जरि रहलै हन आय जरना जे ने जालेल जरि रहलै हन आ ई फिरा रहे के चूल्हा लग से अबे दी तकर बाद हमरा अथी कहै छै का अबे दी गे महारानी कतऽ गेल छै तू मैं पानि लबऽ गेल छली कतऽ गेल छली पानि लबऽ गेल छली कल पर तोरा काम नहीं समरै हौ त तू कोला रिसै छी गे किया रिसै तू काम हमरा नहीं समझ के ई काम करै छथिन कि हम ई काम करै छियै एक तरफ चूल्हा जरै है आ तू गेली कल पर धमका देली कोई लागे धमका देली पानि छल त गेल पानि लबेला पानी ल के बैस आ सबटा काम ओरिया के तो खाना बना बुझला कि नहीं धो के मथमा ने कल्ला के कला मसाला पी देबो हम हिनका हरदम खून चढ़ैत रहै छै जेना करै छथिन खून चढ़ै छै चल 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 गे बेला जिया जब देखो तब सुनाबे के मौका मिल जाय छै हिनका भरि भरि थरिया खाइ है आ काम में सकबे नहीं करै है का सकबे नहीं करै है का आखिरी हमर बेटा स्कूल जाब त कथी खेतै कथी खेतै हमर करेज खा के जेतै हमर करेज खा मुंह फुला से फुला ले मुंह के हम थोथिया कहीं के जबान चलाबै है जबान देना तैयार भेल है आय खाना बन आ गए नहीं की कहली कहाँ खराब बनले दाल चढ़ल तरकारी बाकी है भात बाकी है केना बन केना बनतो खाना के केना बनतो हमर बेटा चलि जेतै तऽ भरि थरिया खाइ निकालि कऽ भरि थरिया खरिया खइया हम भरि दिन खाए पर रहै छियै खाए पर रहै छी भरि दिन हम काय पर नहीं रहल छियै काय अपना खाली बना बना के दे हमरा बल में कदर नहीं बनेलिए तू चुप रह तू ई घर में जे है सब काम में ढिलाई कर रहल हन ओइ खड़ा के फोन करै छै परदेश में हां जे तोर बा हमरा संगे जुमा लड़ा लड़ा रहल हन हां मारै छी हिनका हम मारै छियन देखी ना तोला केना बाजो छोरा के फोन करे उनटा के जे बाजो निकाल का मुंह के दाग देबो हम धिपले खोना दी मुंह पर साइड देबो जवान चोय लगलो हो से कथी जवान चले सठिया कहीं जते सहै छी ओते शासन जते सहै छी ओते शासन रे जल्दी जो ना रे हमरा गाला दे हमरा गाला दे हम दब के बेटा हां जा खाना बनलै कि नहीं बनलै हन नहीं बनल है नहीं बनल है सब दिन खाना टाइम पर नहीं बनतै त हमर बेटा केना खेतै केना खेतै हमर बेटा टाइम पर त बनै छै लाइ कनि लेट भ गेलै हन हां लेट भ गेलै लेट भ गेलै कान खोल के सुन ले काल से यदि लेट होतौ त देख लिया तू कथी देखब थिन कथी देखब थिन बंद जा चला चला बकरी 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 हां ओ बनने वाले जा बनने वाले जा मतलब बहुत लटकी हमला काज कला में कुछो नहीं अगला अपना काज कला में लता चला चला के खेता मुंह लागल जवाब हैं मुंह लागल जवाब चाची ए जा चाची चाची हम भूख आई चाची चाची जा कनी खुरपी ले आयल छलो हम कनी अथी मकई खुरपी जाय चोगे में खुरपी हम गांव के लोग के नहीं दै छी का खुरपी दै छी आ पौधा सब ल जाइ है आ घुमा के फेर नहीं दै हमरा ये चाची भौजी क्या कहने है कौन है चाहे कुछो करे है आ कौन मतलब अहाँ के पास हाय निकलू गे मागे 5 गो रुपया देना हम स्कूल जाय छियै जो पैर के या सजिया ले या खुरपी इनका जाय छियै बोलटुन में दुकान से ल लेबै 5 रुपया के बिस्कुट भाई तू दुकान में से ल ले बिस्कुट ठीक है आ खा लिया हां नहीं या खुरपी एक बेर अहाँ के कहलौ ना हैं जे खुरपी नहीं है खुरपी है कोदारी है दै छी गांव के लोग के आ घरे में रख लै है आ घुमा के नहीं दै है बेटा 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 बेटी सब एक लाख खुरपी पास में कथी कुछ कहलियन बात बात कहलियन जी यौ अहाँ के की कहै छी की भेल भौजी मारे के कथी कर मारे छोटी छोटी बात पर पकड़ के मारे चाची ये चाची केहन छियै? ए पुतौ के एते एते अत्याचार कर छै अहाँ के ये। त कथी ओकरा पूजा करिए हम? पूजा करे की आरती उतारिए हे चाची? सैया ढाई के बेटी के। नहीं नहीं, ई सब नीक नहीं आरती है। उतारिए हम। देखियो चाची, सब नीक नहीं है। बेला जिया कही के गे। ये अहाँ के पुतौ या किया मारे छी अहाँ? पुतौ है आय, वो हमर मे है बनल मे। नहीं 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 नहीं, धो छीन कहीं के। कनी कनी को गलती हुई तो पटक से झोटा पकड़ के हमरा मारे लगे। कनी कनी को गलती हुई तो अखन कनी खाना में लेट भ गेलै ते हमरा मार लगा। अब बउआ बुझियो अहाँ कि हमर छोट गो बेटा है क टाइम से स्कूल जाय है, ओकरा नाश्ता पानी बना के आनि देतै तो छोड़ा स्कूल जेतै। चाची एक बात कहू, हमर बात सुनबै? अरे भौजी इंसाने छै, मशीन नहीं है। अरे सुबह से उठे खटते रहे छै बेचारी, हमहूँ सब देखे छियै। ए सुनू, हमरा ज्यादा नहीं सिखाउ अहाँ। हम सिखाबे नहीं छी। कियो है की बुझै छी अहाँ? सुनू, युग समय खराब छै, अत्याचार करै छियै। एक दिन ई नहीं हुए कि अहाँ के पुतहु अहाँ के उल्टा दिए। हमरा नहीं सिखाउ, जो उठ जा, चल चल जा। सजेशन हमरा नहीं दू अहाँ, सजेशन बात करे तो तेख लागे है। देखो एक दिन ऐसा ही है। या कह हमरा पुतहु के भड़का रहल चढ़ावा रहल। जा जा जा, नहीं जरूरी है तोरा। पंचायतिया बन आयल पंचायतिया। ए आधा घंटा के अंदर हमरा खाना बनल चाहिए, बुझल की नहीं? आ नहीं बन रहतौ तो चल देख ले, चला ते चला मुंह में हुराड़ देबा, मुंह में बना ले छे बेला जिया कहीं के गे बन जेते। सास आय हे भगवान, क्या हमर सास भगल से नहीं जा। हम माय माने छी हरदम, कखन तो नहीं हमरा पुतोहो नहीं माने छथिन, कखनो नहीं। हमेशा गारी मारी, हमेशा गारि दे मारे। तिनका बेटी कहीं के गे आय देखे, आधा घंटा के अंदर खाना बन जाए के चाही। आ नहीं बनल रहतौ तो या के फेर थकुच देबो हम, थकुच देबो। जाइ छी हम बथाना पर, जाइ छी बथाना पर हम। केहन भऽ गेलखिन हमर सास, केहन भऽ गेलखिन। कनिको हिनका दया धर्म नहि आबै छै, कनिको नहि। हेलो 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 बाबू। हाँ बेटी, की भेल हो? बाबू गोर लगे छियै। नीके रह, नीके रह। और सब की सब हाल सब समाचार ठीक छौ ने? हाँ बाबू हम ठीक छी, तू सब ठीक छ न? हाँ हाँ सब नीके छै। My कतऽ गेल ह? आ उ तऽ my गेल हन खेत पर। खेत पर गेल है? हाँ। की बात छै बेटी, विशेष कोई बात? नहीं बाबू नहीं, तो my से बात करे के मन भेल तें दुआरे फोन केलियै हन। ओ आ ससुर एल हो? नहीं, अपने नहीं एलखुन बाहर से। अच्छा अच्छा ठीक छै, एबो एक दिन भी भेंट काट करे ला एबो हम। My बाबू my हेतै तऽ कहियो कनी फोन करेला। जा बेटी, तू कान किया रहल छी? नहीं बाबू, हम कहाँ कहने छियै, नहीं कहने छियै हम। नहीं तू हमरा कुछ छुपा रहल छै गे, कोनो बात छौ गे? नहीं बाबू कोनो बात नहीं छै, हम किया करबै हो, किया नहीं ऐसन कोनो बात हो त क चारि गो लक लक के आबै छियो अभी हम। नहीं बाबू कोनो बात नहीं, हम फोन रखै छियै, रखै छियै फोन, रखै छियै। ओ ये महारानी, तू मोबाइल से नहीं बतिया छले गे? आय नहीं मैं यानी यहाँ के सबटा खबर तू my के कहै छी बाप के कहै छी? आय हम कुछ नहीं कहै छी my बाबू के, कुछ तो नहीं कहै छी। खरियत नहीं रहतौ। My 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 हम कुछ नहीं कहलियै, अपना my बाबू के कुछ नहीं कहलियै। अपना घर में तू मनमानी करबी गे? आय हम कुछ मनमानी करबी तू? हम कुछ नहीं कहलियै अपन my बाबू के, हम कुछ नहीं कहलियै। My अखनी जे तू कान में लगा के मोबाइल से बतियाइ छली, सब नहीं देखलियै? हम नहीं देखलियै हम गे? अब बात करै छलियै हम, लेकिन अपना my बाबू के कुछ नहीं कहलियै, कुछ मां छोड़ दे ना किया चल चल क्या देखी तू एते जबर गे, एते जबर। आय मां छोड़ दे तुम ना, तू एते के खिसा तू मैं बाबू के हमरा देखबी तू, तू देखबी गे? एते छोड़े छै त हिनका मन भरै छै, मन भरल जाइ छै हिनका। ओ त तू हमरा पर हाथ छोड़बी? हाथ छोड़बी गे? जब इंसान का बर्दाश्त फाजिल भरे छै न त मजबूरन हाथ छोड़बौ ने हम छोड़बौ नै आय क्या करबौ हम छोड़बौ तो तोरे बाप रे बाप रे देखो थाना में जाइ छौ हम थाना में जाइ छौ जो या फायर तोरा पकड़बो गई जे बेला क्या कर बेटी जो जो कर जाइ जो बाप रे जो के छोड़बौ ने जो कर जाइ छ छोड़बौ छोड़बौ हथिया के कूद नहीं छोड़बौ ने कूद नहीं हमरा ला या हथिया जा बाप रे तू शांत रे जो शांत रे भेला तू जो ला सो बड़ बर्दाश्त के लिए हम बड़ बर्दाश्त के लिए मोन ने इनकर भरे है के मोन ने मारते मारते हमरा यहन कहूं सास गे तोरा नीक ने होतौ गे गे तोरा बाप का कथरी भरे तौ गे गे तोरा my के टुटकी भरे तौ गे गे बेला जिया के बेटी जेबे के गे खलिया के बेटी मन ने भरला और खेबा ने भरलो मन हां भरला जी देखना उन्हें मैंने मारा है ई ते हेना ही छले एक दिन बौआ ई ते एक दिन हेना ही छले गौआ समाज हमर पुतौ चा चोरी के मार मार लखन हमरा ई गौआ समाज पंचायती बैठा के नाकाबंदी कर दिया। सुनू चाची हमर बात सुनू। हां गौआ समाज के भेलू दै छियै अहाँ के की समझेलो रहा कि एना अत्याचार नहीं करे जुग समय बदल गेलैया अहाँ अब मानलियै नहीं। अब नहीं सक अब नहीं हम सहबै अब ने हम जुलुम सहे वाला छियै। की करबै सरकारो न नारी के आरक्षण देन छै कनिया के हैं आ पुतोह के जे मारबै त अहाँ के त उल्टेबे न करत। हमरा देह में ताकत नहीं है। नहीं तो बउआ आ धोतिया के बेटी मारला खन चार चोरी के मार तो हेना ही छै। भौजी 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 देखलिए बउआ देखलिए आय आय हमर से जे लोग में रही त छोटी के सब दिन शुरू से लगा आए तक हमेशा हमरा पर अत्याचार करते ले लेकिन हम सास में समझ के बर्दाश्त के लिए कि आय सुधरते काल सुधरते लेकिन सुधरे कहीं इनकर नामे न ले चले सुधरे के उपाय हाथ उठेला हमरा पे हाथ उठेला। हां हम सब बात के वाला कहबै बाप पता पंजा में जाके बैसल है हमरा पुतौ से मार खुआ रहल हन पुतौ से मार खुआबै है। अरे हम समझेलो अहाँ के बात समझ में नहीं आयल अब मार खेला अब नीक लागैया। हां अरे सब दिन हम समझाबै छलो अब नहीं बर्दाश्त अब नहीं हम बर्दाश्त करबै। अब लोग सब जे देखै आ सुनतै त की कहतै की कहतै। अरे सब दिन लोग के तू दूसरा अब करबा के कर पुता बुराई आ तोरे ही पुतौआ तोरे ही घर में जलका बैंड बजाए अब की करबा उपाय। हां अब जेना जेना चलबे तेने तेने चलबो तेने तेने चलबो हम चुप न बाप हमरा मार लागल है क आय सुन एक बात जहां त मत ए बुढ़िया सुनाओ रे बात हमरा नौकरानी बना के रखने छले नै नौकरानी बना के नै घर के सबटा काम काज हम कर छलियौ और तू तू देही खाना बनेबी तू बनेबी खाना या आ हम बैठ के खेबो। अरे तू कत बड मत के चल छले बड मत के जो जो मत के चमचा जो अपना ला बउआ तू दोनों घर के काज कर दिया तू दोनों मौगी तीन नंबर के मार खाय भ गेलै हन एहि दुआरे धाइ धाइ जे काम काज में लागि जो नहीं त जे है अपना सबके जे है खरियत नहीं हप्पा। आ तू छली आधा घंटा 10 मिनट में आबै छ अगर खाना नहीं रहलो बनल त खिचार के पिचार देबो याद रखिए। ते हेना ही छलै चाची आगे की समझेलो छल। हां ध्यान पड़ल बउआ यहाँ त समझबते चलिए हमरा लेकिन हम ई नहीं बुझलिए जे हमरा जाई मौगी हमरा मारत हमरा पीटत। अरे सब दिन अत्याचार करबै त एक न एक दिन त अहाँ के उल्टाए न देत आ भेल आई भेल आई आय से लोग सब कहलकैन गांव घर में कि ढेपा जे कीचड़ मारबै त कीचड़ पड़बे करत अहे पे पड़ल वएह बात भ गेलै। यहाँ समझाबै छलियै बउआ लेकिन हम नहीं समझलियै वएह से न कहै हमरा भोगते पड़ल ना कि सब दिन लोग के तू दुसला ये चाची। अरे सब दिन लोग के तू दुसला अब करबा के कर बुरा बुझलियै? आ तोरे ही पुतहुआ तोरे ही घर में दिल का बैंड बजाए, अब की करबा हे चाची अब उपाय, तोरे पुतहुआ तोरे ही घर में दिल का बैंड बजाए। हाँ अब बउआ। की उपाय करब? बैंड सही में बजा देलक हमरा, बैंड सही में बजा देलक। एक बात सुनू, धोतिया के बेटी जे है पिछाड़ी में मारलक हन। देखियो चाची, एना नहीं हेबाक चाही, युग समय बदल गेलै हन। अगर अहाँ पुतोह के बेटी मानै छियै तो पुतोह अहाँ के my मानत, अगर अहाँ पुतोह के बेटी नहीं मानबै तो वह अहाँ के my तो दूर के बात साउसे नहीं मानत। बुझलियै ने? हम चलै छी, अब एना नहीं करब। ठीक है बउआ, हमरा जे है पर के पट्टी हटा देली, आइ हमर दिमाग खुगल हन। आइ के बाद जे है हमरा घर में एहन जे है अब पीछा समय पीछा बदल नहीं गेलै चलते हम। चाची, समझदार पुतोह सब भऽ गेलै। उ समय नहीं रहलै कि साउस मारै छलै चार चोरी के मारा, पुतोह बर्दाश्त के घर में रहै छलै। अब उ समय नहीं रहलै। अब जे है पुतोह से ताले मेल कऽ के बउआ हाँ, हम रहब। जते ताल मेल कऽ के तभी हमरा रहबै, चने तते बने बढ़िया वाला यऽ। है, नहीं तो हमरा घड़ी घड़ी जे मौगी से हमरा मारि खा के है। गाँव घर के लोग सुनते तऽ की कहते, या सास के पुतोह मारलकै हँ, कहबे हानिये न करब। हो तऽ हमरा हानिये न हो। ठीक है ताहि चाची, दुआरे अपन इज्जत अपने हम बचायब। ठीक है चाची, अब जाउ झगड़ा नहीं अहाँ। करब, जाइ छी हम। जाओ। देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै रे, सब दिना जे है साउसे के नहीं शोषण चलै है, बुझलियै कि नहीं बुझलियै? ऐं 100 दिन साउस के रहै तक दिन पुतोहुओ के जे बात सहे पड़त, जेना हमरा भऽ गेलै। देखलियै अपने सब, ऐं पुतोह के हाथ से मारि खेली हनका, ताहि दुआरे भूलो के एहन काज नहीं करब। अरे यहाँ पुतोह के पुतोह मानबै तखने पुतोह अहाँके जे my मानत, बुझलियै? आ यहाँ जे है ओकरा बेटी मानबै तखने जे है घर दुआर नीक जकाँ चलत। ताहि दुआरे अपने सब कहै छी कि जे गलती जे है हम केलहुँ हन, ओहन गलती हमरा सब भूलि के नहीं करब। आपस में तालमेल से रहू तखने नीक जकाँ परिवार चलत।